एना केला चलै छै घोड़ा देखा ए सीधा से चलन गिर जाए त ए कूद कुत्ता कूद कुत्ता कूद कुत्ता कूद कुत्ता था कूद कुत्ता कूद कुत्ता कूद कुत्ता करे कुरेक भऽ गेल छा दिमाग उमाग नहि छौ आय आँय आँय कहले अब हाफ माइंड आदमी कह के एना केला धिया पुता जकाँ करी छ आय हम ही हाफ माइंड छी चला कूद कुत्ता खेलबे जेना भी कूद कुत्ता कूद कुत्ता कहले त जेना बवासीर भेल बुझाइ छौ चला ए ओ सुना ना ओ असगरुआ देखू केना गिर गेलियो आराम से ना साइकिल चलबे के चाही रुकू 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 उठू त कहाँ चोट लागल गोर में लागल अच्छा अच्छा कनका कनका चलो रुकू कहीं रुकू ना अबे ठीक हो जतै अरे मदद करे के तो बढ़िया तरीका है कते बढ़िया ई छौरा मदद करी चलू चलू नहीं तो कंका नहीं चलब तो खून जम जाए चलू तो कंका दूर कंका दूर चलू ना केना बुझाइयो दुखाइते है कंका कंका चलू ना जोर से चलू तो ए हाफ मान कथी दांत फाड़ी था तनका साइकिल लेने आबू ना मदद करती से ना चलो बाप रे बा कते जार लगे जार से पूरा देश सेकने जाइए एहन जार जिंदगी में कहियो नहीं चलिए देख दे लगे कि एहि जाड़ा में हमरा उठे पड़ते बुझाइए अब कहला एते खिलखिलाइ छ ये एगो बात कहियो सुखरा कहा ना ए कहली हो जकरा चोट लाग जाए है ओकरा दबावे पड़ी है हाँ जहाँ हम चोट लागल तो न वहाँ रगड़ा नहीं तो दबा दहु तो ठीक हो जाए ना हाँ। बढ़िया दवाई भले दबा देलिए बाप रे कतेक ई तो लगे ये बुझाइ ठंडी से कनपट्टा में गर्दन में बुझाइ दर्द उखड़ गेल कते दुखाइ ए काका कते कते दुखाई हो रे बौआ रे गर्दन फाड़ने जाइए जार बुझाइ हड्डी में घुस गेला ए, कत्ता कत्ता या ई गर्दन में आह, इस बाप रे बाप ए, ओ दत मार दे। हाँ हाय सारे दर्द करी हटी ना रे रे सारे रे कहिया के दुश्मन चलियो रे रे मार देला बाऊ बा गर्दन चबा के उठाइयो ने देला के सार सब ए सारे मदद करे से तू हमरा रोकी छे सुकरा तू अपने मदद के लिए तो बड़ बढ़िया आ, हमरा मदद हाथ में मदद करे छी बुढ़वा के ओ गर्दन जाते से कोन मदद होइ छै आ तो तू एना के के तू निकली जे चोट लगी त एना एना ससाइड दे त ठीक भ जाई बुढ़वा के गर्दन तू खाइत रहलिया तो गर्दन जाते से आदमी मर जाइ छै जेल हो जतो देखो बुढ़वा केना हाफी भागा यहाँ से सार से भाग भाग भागलेगा सार तोरा जेकर जुआन जे रहितियो ना तो हमहूँ गर्दन धऽ के ओढ़ि दितियो अब जाए चले खेते सर अब भैया आब के सीधा पटक देलक कत कस के चोट लगा देल देखू ता बेसी जोर से चोट लागल बुआइया कब जाए फिर ना बड़ी कस के चोट लागल त लगे भैया टूट जेते टूटल ना हबा अब ये तो कैला कहने छियै अभी तो ओकरा हम बात कहै छी ई जे धक्का मारते चली है जे अनहर भऽ गेलै जे हम अनहर के निकालि दै छियै धक्का नहीं मारलक जान बुझ के गिरा देला सीधा आई भरे सही में चोट लाग गेल गो हे भगवान केहन भऽ गेली ई कोढ़ीबा से नहि जानि सब जरे हमरा बाते सुनबऽ पर लागल है हे ये बौआ नहि अहाँ अपना मम्मी के कहबै नहि तऽ अहाँके मम्मी हमरा घरे आके झगड़ा करतै तो कहबे मम्मी के ये बौआ अभी तऽ हे ये मतार के कोरा में चल ना जाओ कथी भेल के केला ली हमरा घरे करा लेगा तू केना गिरा देलक हमें गिरेली अपने वाले तू एला त धक्का लाग गेलु जब हाफ में लेतन दिमाग के करक नहीं तन तू गिरा देबो त तू दवाई कर देबो ये बौआ अहाँ चुप न हम एकरा बात कहै छी आइया दिमाग कन कोना हबा धिया पुता के गिरैली है आ हाथ टूट जेतै त अहीं दवाई करेबै। आई आई के तारी चोट लागि गेलो कि आई के तारी लगलो? आई काट नहीं लगले, आई काट लगले गा। हम चलिए कि आई के तारी गिरा दे त ले आओ, आओ के तारी गिरा दे छियो। आ दे छियो नहीं ला। आई दैया गई दैया, ये बा उठू दैया, चोट लागि गेल। माय गई रे my गई। बेसी जोर से चोट लागल। पिपी ही बा घर हा भ गेला, पिप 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 करिए। ये बौआ चिंता नहीं करू, जाऊ हम अपना घरे आ हमरा माई के कभी गरम पानी क का कनी सेक दिए लगी जाऊ त। चाचा हम अपन माई के कभी दुनू हाथ तोड़ देलो बा। गई दया गई दया, आ ई मतार के कहते त हमरा नौ गधैया के बात कहते। ई कोढ़ीबा पता नहीं कथी करबाब पर लागल से नहीं जान। कोढ़ीबा कत भगबो नहीं करै गई, दिया भ गेलै पारा सन के आ दिमाग कोढ़ीबा के बच्चो सब बच्चा केना क हम ई कोढ़ीबा के सम्हार के रखबै, हमरा थाहे नहीं। हाँ हाँ कल एना कला कुदीता शरीर में स्प्रिंग लगा के भगवान जन्म देले ह। गाछी बच्चे हर में ओ बानर उ नहीं है इनरजीत भैया। हाँ ओकर घर वाली मर गेलै। चला ओइला सब गोरा। घर वाली मर गेलै? हाँ घर वाली मर गेली, अपनी सबके चले पड़ती ओइला। ए वही दिन ई छोरा पुतुरवा के मतारी मर गेल रहे आ वही के जाके जे भाषण जे कलकै। हेलो कथी सोच में पड़ गेला? नहीं कुछ, चल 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 चला। ए ये उठू नहीं है अब हमरा जाने के जिंदगी बीते तो ये उठू ना। ये कनिया ये देखियो ना बाबूजी, काल तक ठीक है रहे आ केना के सुबह में देख लिया तो मर गेल। हम गेले झाड़ा झपटा फिर बाहर आबै छियै तऽ मर गेल छलै। गे बौआ कथी कहियो, हमरा लगैया ठंडा उंडा मार देलके। आयो जीजा कैले दीदी जोरे बतिये त दीदी ठीके रहे, एना अचानक कथी भ गेलै दीदी के? आये कनिया जोर जवान के कहूं ठंडा मारता है। आये इनरजीत कनिया के दवाई नहीं करबे छलियै। की कहू बाबूजी, पाँचे दूर घर आरी रहे, ये चिल्लोक में घर बनने वो बेच के एकरा इलाज करवा देलिए। सब दिन तो दवाई भी चले तो चली, कथी करी हम? ये बौआ भगवान अपना पाप जस नहीं लै है, कोनो ने कोनो विधि तो जाई के रहे ना। कुत्ता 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 खत्म भ गेलै। साफे साफे मर गेलै, कनको मर न बाचल हो। आराम से रह। नहीं नहीं काना ना, नहीं काना ना, कनका मनका जिंदे बुझा जी। बाबूजी उठू ना उठू ना, हमरा जरे कुत कुत्ता कुत कुत्ता खेलू ना। दिमाग नहीं है एहन समय में एहन बात सब बजते कि भैया बैठबू ओकरा दुख में साथ देबू। कान नहीं पड़ता है। हाँ बाबूजी मर गेलै, बाबूजी मर गेलै। बंद कराब ना। सुन ना नी नी इने जीत भैया नहीं करा ना। अपन मुंह बंद करो ना भाई, तो पर मुंह बंद करो ना। बैठा ओए ओए बैठ। मर गेलै बाबूजी मर गेलै। बहुत सुनबा तब ने जते हमर मतार बाप मरल तै से दुख नहीं लागल, तते हमर बहू मर गेल त दुख लागि गेल। केकरा देख कब जिंदा रहबे ओ भाई हो। सुन ना इने जीत भैया ई गाली तोरे